नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। जय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संयुक्त धारणा तैयार करबा लेल माओवादी अध्यक्ष दाहाल आ कांग्रेस सभापति कोइराला बीच विमर्श। अपन सभासद सबके जेठ 14 गते से पहिने राजधानी से बाहर नहि जेबा लेल नेपाली कांग्रेसक निर्देशन। नव संविधानक निर्माण के क्रम में देखल गेल विवाद समाधान करबा लेल गठित उप समितिक आजुक बैसार स्थगित। आ आईपीएल अंतर्गत डेक्कन चार्जर्स आ किंग्स इलेवन पंजाब बीच मैच भ रहल। सेना समायोजन में साझा धारणा तय करबा लेल माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल कांग्रेस सभापति सुशील कोइराला से विमर्श कयलनि अछि। मुख्य तीन दल माओवादी, कांग्रेस आ एमाले नेपाली सेना प्रस्तुत कयने सेना समायोजनक मोडालिटी लग में पहुंचल रहितो सेना समायोजनक संख्या विषय में बात नहि मिलल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल सँ सेना समायोजनक विषय में सत्तारूढ़ दल बीच साझा सहमति करबाक धारणा बाद माओवादी अध्यक्ष दाहाल कांग्रेस सभापति सँ विमर्श कयलनि अछि। आइ भोरे महाराजगंज स्थित कोइराला निवास में भेल विमर्श में सभापति कोइराला अपन पार्टी आगू बढ़ौने 10 सूत्रीय शर्त सँ पाछा नहि हटक अडान रखने स्रोत जनौलक अछि। कांग्रेस शांति आ संविधान निर्माणक लेल राष्ट्रीय सहमतिक सरकार गठनक विकल्प नहि भेला के कारणे खनाल राजीनामा के मांग करैत आयल अछि। माओवादी अध्यक्ष दाहाल शांति प्रक्रिया के लेल सरकार गंभीर भेला के कारणे सरकार आगू बढ़ौने प्रस्ताव में विमर्श करबाक आग्रह कयल गेल बुझबा में आयल अछि। पार्टीक अस्थायी समिति बैसारक आगू कांग्रेसक धारणा बुझऽ लेल दाहाल ओहि अनुसार पार्टी में विमर्श कऽ सेना समायोजनक विषय में पार्टीक धारणा तय करब बतौलनि अछि। सत्तारूढ़ तीन दल शांति प्रक्रिया के निष्कर्ष लगाबऽ लेल साझा प्रस्ताव लाबक तैयारी कयलक अछि। ओहि के लेल अविलंब ठोस प्रयत्न करबाक विषय में सत्तारूढ़ तीन दल सहमत भेल अछि। कांग्रेस सहित विपक्षी दल सब शांति प्रक्रिया में ठोस प्रगति होबऽ नहि धरि संविधान सभाक समयावधि बढ़ाबऽ सहयोग नहि करक कहि रहल समय में सत्तारूढ़ दल एहन सहमति कयने अछि। आइ भोरे प्रधानमंत्री निवास बालुवाटार में भेल विमर्श में प्रधानमंत्री झलनाथ खनाल, माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल आ मधेसी जनअधिकार फोरमक अध्यक्ष उपेन्द्र यादव शांति प्रक्रिया के निष्कर्ष लगाबक लेल साझा प्रस्ताव लाबक सहमति कयलनि अछि। प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा कांग्रेस सहित अन्य दल सब संग विमर्श कऽ शांति प्रक्रिया के विषय में ठोस आ साझा प्रस्ताव लाबक सत्तारूढ़ दल सहमति कयने बतौलनि अछि। संविधान सभाक समय बढ़ाबऽ लेल आ संविधान निर्माणक विषय में तीनू पैघ दल के सहमति में लाबक वातावरण बनाबक उद्देश्य सँ तीनू पैघ दलक युवा सब सक्रिय भेल अछि। माओवादी, कांग्रेस आ एमालेक युवा नेता सब बीच राजधानी में आइ भेल परामर्श के बाद शांति आ संविधान निर्माणक विषय में सहमति जुटाबक संबंध में कार्यदल गठन कयल गेल अछि। कार्यदल में माओवादीक जनार्दन शर्मा आ बर्खमान पुन, कांग्रेसक एनपी साउद आ चंद्र भंडारी तथा एमाले सँ घनश्याम भूषाल आ प्रकाश ज्वाला छथि। दल सब बीच देखल गेल अविश्वास अंत कऽ राष्ट्रीय सहमतिक आधार पर संविधान सभाक समय बढ़ाबक प्रयास कयल गेल बैसार में सहभागी एकटा नेता जानकारी देलनि अछि। जननिर्वाचित संस्था बचाबऽ लेल तीन दलक युवा नेता न्यूनतम सहमति खोजबा लेल शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक विषय में सझिया अवधारणा बनाकऽ सभामुख आ शीर्ष नेता के बुझाबक बैसार में निर्णय कयल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस अपन सभासद सबके जेठ 14 गते से पहिने राजधानी से बाहर नहि जेबा लेल निर्देशन देलक अछि। मुख्य सचेतक लक्ष्मण घिमिरे आइ एकटा सूचना जारी कऽ सभासद सबके राजधानी नहि छोड़बा लेल निर्देशन देलनि अछि। सरकार व्यवस्थापिका संसद सचिवालय में संविधान सभाक समय बढ़ाबऽ लेल दर्ता करौने अंतरिम संविधानक नाम संशोधन प्रस्ताव असफल करक घोषणा कऽ चुकल कांग्रेस अपन सभासद सबके संसद के बैसार में अनिवार्य रूप से उपस्थित होबऽ लेल निर्देशन देलक अछि। संसद सचिवालय सरकारक तरफ से दर्ता कराओल गेल संविधान संशोधन प्रस्तावक विषय में विमर्श करबा लेल आगामी जेठ 12 गते बैसार बजाबक तैयारी कऽ रहल अछि। नव संविधानक निर्माणक क्रम में देखल गेल विवाद समाधान करबा लेल गठित उपसमितिक आइ होबयवला बैसार स्थगित भेल अछि। सदस्य सभक व्यस्तता के कारण अंतिम समय में आबि कऽ बैसार स्थगित भेल उपसमितिक एकटा सदस्य जानकारी देलनि अछि। आजुक बैसार में शासकीय स्वरूप आ निर्वाचन प्रणाली सहितक विषय में विमर्श करबाक कार्यसूची तय कयल गेल छल। एहि पहिने काल्हि आ परसू सम्पन्न समितिक बैसार संविधानक नाम नेपालक संविधान राखक तथा 18 वर्ष पहुंच चुकल हरेक बालिग नागरिक के सैन्य तालीम के अनिवार्यता नहि राखक सहितक 9टा विषय पर सहमति जुटौने छल। संविधान सभाक समय आब मात्र 7 दिन रहला के बादो दल सब बीच नव संविधानक 21 विषय में अखनो विवाद अछि। संवैधानिक समिति के विगत रवि दिन सम्पन्न बैसार वैशाख 1 गते समाप्त भऽ चुकल उपसमितिक समय आगामी 13 गते धरि बढ़ौला के बाद उपसमिति सक्रिय भेल अछि। सरकारक प्रमुख घटक माओवादी एमाले आ मधेसी जनअधिकार फोरम संविधान सभाक समय बढ़ावा लेल आ शांति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचाबक विषय में राष्ट्रीय सहमति जुटाबक प्रयास करक निर्णय कयलक अछि। प्रधानमंत्री निवास बालवाटार में आइ तीनू दलक शीर्ष नेता सभक सम्पन्न बैसार में राष्ट्रीय सहमतिक सझिया प्रस्ताव तैयार क कऽ एहि विषय में विमर्श करक निर्णय भेल अछि। तीनू दलक बैसार शांति प्रक्रिया के विषय में एहिसँ पहिने तैयार कयल गेल सझिया प्रस्ताव के अंतिम रूप सेहो दऽ देने बुझबा में आयल अछि। तीनू दल राष्ट्रीय सहमतिक सझिया प्रस्ताव तैयार कऽ प्रतिपक्षी दल सँ विमर्श करक निर्णय कयने प्रधानमंत्री प्रेस सलाहकार सूर्य थापा जानकारी देलनि अछि। कांग्रेस सहित सरकार सँ बाहर रहल दल शांति प्रक्रियाक स्पष्ट प्रारूप नहि आबऽ धरि संविधान सभाक समय नहि बढ़ाबक अडान लेला के बाद सत्तारूढ़ दल राष्ट्रीय सहमतिक प्रयास करक निष्कर्ष में पहुंचल अछि। संविधान सभाक समय बढ़ाबऽ लेल कांग्रेसक शर्त अनुचित रहल गठबंधनकारी तीनू दल निचोड़ निकालक अछि। संविधान सभा विघटन कऽ कऽ परिवर्तन रोकऽ चाहवला तत्व सक्रिय भेल तीन दलक निष्कर्ष छैक। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत रौतहटक चंद्रनिगाहपुर खंड में ट्रक आ यात्रुवाहक बस बीतल राति आपस में ठोकेला से एक दर्जन व्यक्ति घायल भेल अछि। राजमार्ग में रुकल ट्रक में काठमांडू से झापा तरफ जा रहल ना 4 ख 4706 नंबरक यात्रु बस ठक्कर देला से दुर्घटना भेल पुलिस जनौलक अछि। घायल भेल सब अधिकांश बस में सवार यात्रु अछि। इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर दुर्घटना में काठमांडूक महेंद्र चौहान, हेमराज बास्तोला, झापाक आशीष केसी, भारतक कलकत्ता के जयदेव भारती, विकास भारती, दीपक दास, कार्तिक मंडल, राजकुमार सर्राफ, सफन मंडल घायल भेल पुलिस जनौलक अछि। पश्चिम पाकिस्तान में नेटो के एकटा तेल टैंकर पर फेकल गेल बम के बाद भेल विस्फोट में 16 गोटे के मृत्यु भेल अधिकारी सबके कहब छैन। पुलिसक अनुसार खैबर कयावली क्षेत्रक कस्बे लंडी कोतल में नेटो के तेल टैंकर पर एकटा छोट बम फेकल गेल अछि। एकटा वरिष्ठ पुलिस अधिकारी बतौलनि जे बम के प्रभाव सँ तेल चुबऽ के शुरू भेल आ आदमी सब तेल लेबक लेल टैंकर के नजदीक पहुंचल तखने टैंकर में आगि लागल छल। एकटा स्थानीय अधिकारी सफीरुल्लाह वजीर के अनुसार भोर में एकटा छोट बम के विस्फोटक बाद टैंकर में आगि लागल छल। अगल बगल के गामक व्यक्ति सब ओहि टैंकर से निकलि रहल तेल लेबक इकट्ठा भेल तखन टैंकर के आगा मिझा देल गेल छल, मुदा तखने एक बेर फेर से आगि लागल आ धमाका भेल जाहिमे 5टा बच्चा सहित 15 गोटे के मृत्यु भेल अछि। आब एकटा खेल समाचार। इंडियन प्रीमियर लीग 2020 अंतर्गत अखन डेक्कन चार्जर्स आ किंग्स इलेवन पंजाब के बीच मैच भऽ रहल अछि। किंग्स इलेवन पंजाब टॉस जीत कऽ पहिने क्षेत्ररक्षण करक निर्णय कयला के बाद पहिने बैटिंग कयने डेक्कन चार्जर्स निर्धारित 20 ओवर में 2 विकेट के नुकसान पर 198 रन बनौलक अछि। डेक्कन चार्जर्स के तरफ से बल्लेबाजी करैत सर्वाधिक शिखर धवन not out 95 run आ रवि तेजा 60 रन बनौलनि अछि। प्रत्युत्तर में 199 रनक लक्ष्य पौने किंग्स इलेवन पंजाब 14.2 ओवर में 5 विकेट के नुकसान में 93 रन बनाकर खेल रहल अछि। पंजाब के तरफ से गिलक्रिस्ट 51 रन बनाकर आउट भेल छथि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संयुक्त धारणा तय करबा लेल माओवादी अध्यक्ष दाहाल आ कांग्रेस सभापति कोइराला बीच विमर्श। अपन सभासद सबके जेठ 14 गते से पहिने राजधानी से बाहर नहीं जबा लेल नेपाली कांग्रेसक निर्देशन। नव संविधानक निर्माण के क्रम में देखल गेल विवाद समाधान करबा लेल गठित उप समितिक आजुक बैसार स्थगित। आ आईपीएल अंतर्गत डेक्कन चार्जर्स आ किंग्स इलेवन पंजाब बीच मैच भऽ रहल। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मनमा की अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।